सबटा के तऽ स्वागत अछि हमर पर और या मतलब सुचारू रूप से कि आइ काल्हि सोच भऽ गेलैए आ की थॉट्स भऽ गेलैए। तऽ चलू फटाफट से जुड़ै जाय जाओ। अब नहीं चाहिए बेटा, नीचे बैठ गया। डिस्टर्बेंस नहीं हो रही, ठीक है? ये गेट बंद करके पढ़ाई वाला काम करो। चलो बैठ के पढ़ाई करो। अब आधा घंटा है, बैग लेके बैठ गए लोग। 10 मिनट। खराब कपड़े हैं, खूब लटके हुए हैं रैली पे बाहर। ये बोलेगा समझ नहीं आ रहा, अच्छा कपड़ा खराब कपड़ा नहीं समझ आ रहा है इनको। तो वो जब बाहर बहुत छोटे छोटे कपड़े हैं, यूज कर ले। तू भी ये गंदा गंदा कुछ खाते हैं पागल। पढ़ने बैठ। अपने को दाल डाल के खाने नहीं दे। पढ़ाई के टाइम पे तुमको ये पेट को देखने के लिए बोली थी तो गंदा आते खाओगे ये से आपको जाएगी, फिर आपको दर्द होएगा, इसलिए कुछ भाई को भी समझाओ। नहीं फ्लो हुआ है भाई, पानी हुआ है, पोंछ रहा हूँ। मैं कह रही हूँ ये रुमाल किसने निकाला है हमारी से? वो पूछ रहा हूँ। निकला पड़ा है। नहीं, पापा का नहीं है तो इस पे ही है। ये पापा का ही है, जो नया मैं लेके आई थी ना जोया की, वो ऐसा में पापा का ही है। इसी में से एक बाबा को भी दिया था, दो पापा का है। और टोटी अगर खोलने आता है ना तो बंद करना सीखो, नहीं तो मत छुओ किचन का टोटी। किचन का टोटी। और अब तेरे को 10 मिनट में फिर एक राउंड भूख लगेगा, फिर तेरे को नींद आ जाएगी। हो गया तेरा पढ़ाई आज का। मैं तिलापी बना रही हूँ मम्मा। जोर जोर से रीडिंग करो। ये करना नहीं होता, बहुत सारे काम। हाँ तो करो ना, वो काम करते हुए दिखना चलो चाहिए। ना पापा, पेन धोना, कैंची धोना। मैं पढ़ाई कर रही हूँ। करो बेटा, करो करो, पढ़ाई करो। पढ़ाई तो सुंदर बच्ची है। मैंने जो हाँ? मैंने ये बना दूसरी लिया। आए बैठ था। चले। मैंने तो नहीं आता ये काम। भगवान पे लगाना क्या क्या बोल रही हूँ मैं? पढ़ाई लिखाई से सबसे पहले व्यवहार, व्यवहार ठीक तब ये काम करेगा। व्यवहार खराब है, आप कलेक्टर भी हो तो कोई काम के नहीं हो। पढ़ो, चलो एबीसीडी लिखो। चलो जाके ABCD लिखो। तिलापी चल में तिलापी में मैं हैं? पैसा। अरे देख पैसा खोरी है, दो पैसे है ना तेरे पास, चल फटाफट दिया। वो तो भाई घुमा दिया, मैंने लगा था इधर इधर भाई नहीं इधर। अच्छा ठीक है, भाई ने घुमा पता दिया। नहीं कहाँ गया। मेरा कहीं पे भी दादा खिलाना था। अच्छा और पैसा भी कहीं पे था। अच्छा ठीक है, ठीक है, बैठी तो बैठ। दादा मुझे कुछ भी नहीं पता कि खुद दादा से कुछ। चल ना पढ़ लेना, चल ना पढ़ लेना। ना ना बैठो, ये दोनों बैठो। लाओ अब और एक। और एक तो भाई इधर बैठा था, पता नहीं कहाँ चला गया ये खुद खुद। मामा नहीं आ रहे थे बात कर रहे। फिर वो खुद खुद के चला था, फिर वो बैठ गया। वो खुद खुद के कहीं पे चला था रात को। कौन? अभी तेरे पास दो पैसे थे ना, 10 और 2। बैठा बैठ, वो वाला बैठा बैठे खुद खुद। अच्छा चल ठीक है, चल चल डायरी उठाओ, डायरी उठाओ, डायरी उठाओ। खुद खुद चला गया। अच्छा ओके। मैं ये दीदी लेने हम्म। हम आ रहे हैं। अच्छा अच्छा। दीदी लेने के मैंने अच्छा। उसका हाथ नहीं था, पर वो दीदी लेने मुंह से उतार लिया। के कौन? वो बैठा। अच्छा। ये मेरा, ये मैंने दिला बनाए थे, ऐसे बनाना आते मुझे। अच्छा अच्छा। बनाते थे बंद करके। हम्म। एक खाते थे, एक खाते थे, खाते थे, फिर रखो ये पेंसिल दे दे करो, फिर बन जाएगा आपके लिए। तो कैसे बनते हैं तो बताती हूँ। तो रुको जरा, मैं देखो पहले इसी फटाफट से जुड़िए फिर। तो तो पहले ऐसे कर लो। पहले ऐसे कर लो। आज का मैटर है ऐसे श्री रानी पढ़ाई नहीं करती है आजकल। फिर श्री रानी करने लगी है बदमाशी। नहीं फिर ऐसे। तो बोलिए क्या किया जाए? आप लोग ही बताइए कि क्या फिर किया इधर जाए। थोड़ा छोटा उंगली से ले लो इधर। क्या? अब ये पेंसिल का। अच्छा। फिर लेके इधर इधर आ जाओ। ओके। फिर बन जाएगा आपका वो वो क्या वो? वो गिला न के दिया ना तोड़ के दिया मैंने ना। महादेव ने दिल खोल के महादेव नहीं, महादेव नहीं, दिल खोल के दिया। हम्म। गिन के दिया। अब मैंने गिन के दिया। ना ना ना। न गिन के दिया न तोल के दिया, मेरे गिनने वाले में थे। महादेव ने दिल खोल नहीं, ये तोलना, गिन के ऐसे। गिन के दिया ये तोलना। न तोल के दिया, मेरे महादेव ने दिल खोल के दिया। दो बार बोलते हैं, ना गिन के दिया ना तोड़ के दिया, मैंने महाकाल तोड़ के दिया। अच्छा महाकाल, महाकाल भी वही है बेटा, महादेव ही है, कोई बात नहीं। मैं महादेव बोला था, मेरे को कह रही थी मेरी बेटी। माँ आप हम्म, पापा आप महादेव भी बोला करो, ठीक है? क्योंकि महादेव की सलेटी की मम्मी है ना वो। हाँ जी बेटा। फिर बोल बोलो उनको। गिन के दिया न तोल के दिया। कह रहे हैं कि कहै छै कि जकर नाबालिग बच्चा से एक्सीडेंट हेतै ओकर बाप के देल जेतै सजा। बिल्कुल सही है। मैं तो हम उसमें आप चाबी छुपा के जाओ, वो बाप क्या बोल रहा है, गलत, बहुत बड़ी गलती हो गई, नहीं, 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 मानते हैं गलती हो गई। वो भीड़ तो चलो वो ऐसा है कि बच्चे थे, उनको पीटा मारा नहीं, देखियो ओहिमे ले जे गया छै से- उसको वो कर दिया। ओहिमे आइ रहल छै जे 1% 2% एहन होइ छै जे बच्चा चोरा के चलि गेलै, गार्जियन के नहि बुझल छै। नहि तऽ अहाँ हम अहाँके सामने नहीं, आपको देखो हमर की कहना छै, ओ बाप बाहर चलि गेल, ठीक छै, स्कॉर्पियो के चाबी छला या लाइसेंसी गन होइ छै, किछो होइ छै, पाइ वाला सबके घर में 70 चीज, ओ चीज के अगर माँ छै तऽ माँ के पूर्ण जिम्मेवारी छै कि ताला मारि कऽ हम एहन जगह चाबी छुपाबी जे बच्चा के नहीं पता रहे। भाई ओ तऽ कांड कऽ देलकै, आँय, ओ आब तऽ अहाँ बच्चा छै। अहाँ बजलहुँ तऽ आब हम दोसर चीज कहै छी। हम एहि चीज के उदाहरण देखने छियै। हमर मौसी के जे छै से बड़ा खुशी होइ छलै मौसी मौसा के जे हमर बेटा एतबे टा के चारिचकिया चला ले। ओ पहिल दिन स्कॉर्पियो सीधे चाबी लगा के नहि निकालि लेने हेतै, गार्जियन के बुझल छै जे ओकरा हम गाड़ी चलेनाइ सिखा देलियै ये, ओ सीख लेलकै ये, ओ चला रहल छै, ताहि दुआरे ओ चाबी लऽ कऽ गेलै। नहि तऽ फोर व्हीलर लेके चाबी लटकलो रहतै तऽ हिम्मत नहि हेतै। जहन चलेनाइ सिखेलकै ये, कते आदमी शौकिया ई काज कऽ रहल छै। आज काल्हि आइ जहन भेलैया ओकरा संगे, ओकर तऽ जीवन बर्बाद भऽ गेलै ओहि लेडीज के। ओकर बेटी के पति छै नहि, एकलौता जवान बच्चा चलि गेलै। आ ओहियोमे दुख के बात भेलै जे बच्चा एक्सपायर भेला के बाद बोस्टन से ओकर जे छै से लेटर आबि गेलै ओकर एडमिशन के, ओ बोस्टन में एडमिशन लेल जाइ छलै ओ लड़का। तऽ कते बड़का कष्ट के बात छै। पक्का दुनू गार्जियन के, बल्कि मायो के नहि छोड़बाक छै, आ माय के एक एगो मतलब ओहो सब बच्चा छै, ताहि दुआरे एगो के गार्जियन के छोड़े, एगो के दबोच के अंदर जेल जाले। ई शौक छै, ई पाइ वाला सब जे पाइ के ताम झाम देखाबै नहीं, छै। आप दिखा, आप सिखाओ बच्चे को। नहीं अनु, सिखाओ नहीं, देखो सिखाओ, सिखा के बस ना उतना ही, एक एज 18 के बाद अरे सीख जाएगा, तो जब तक मैच्योरिटी नहीं है सिखा के ही आप क्या कर रहे हो कोई चीज। मैं वही चीज बोल रहा हूँ, मैं वही चीज बोल रहा हूँ आपको कि आपको मेरा ही बच्चा है, मेरी स्कूटी और मेरा पास गाड़ी है, कल के ये चलाने लगेगा उसको मैं चलाने दूंगा ही नहीं। जब तेरा 18 का लमसम एज पूरा होने लगेगा तब तू सीखना चालू कर, ताकि 18 होते ही तेरे को लाइसेंस दिलवा देंगे। लाइसेंस दिलवा देंगे, तेरे अंदर मैच्योरिटी आ गई कि भैया हाँ कि हम केना गाड़ी चलाबी। दुर्गा गया बेटी को पति पति करेगी। कॉल लियो कनी यार, कॉल लियो। कर तो पति देखो पति हुआ है ना, पानी मार देंगे कॉल। बोलिए नहीं करोगी। तो हो गया, आ जाओ पैंट पहन लो। धोएगी नहीं क्या? तब किसी का मैं अपने दिल से जानिए पराये दिल का बताओ लेडीज का वो सही कह रही है, वो लेडीज सीधे कह रही है कि उसको बोलो कि सिर्फ ये सोचे कि उसका बेटा पड़ा हुआ है रोड पे ऐसे जैसे मैं देखने गई, बस उसके बाप को इतना ही बोलो। सही कह रही है, कह रही मेरा तो मैं किसके लिए सुबह उठूं, अब किसके लिए खाना बनाऊं, किसके लिए मैं जीऊं, है ना। मेरा तो जीवन बर्बाद कर दिया उन्होंने। और कैरी मेरे इस इधर भी एक ही बेटा कुल में, और इधर मायके के घर तरफ भी एक ही बेटा है ना। तेरी दो बहन, उसमें एक बहन के 2 साल की बेटी और ये एक बहन का ये बच्चा, और उधर भी यही एक बच्चा। कौन सा ऐसा, ठीक है, आप पकड़ो पापा का, ठीक है, चलो। जिसके पास पैसा नहीं होता उसकी कोई इज्जत नहीं करता और जिसके पास पैसा होता है वो किसी की इज्जत सही बात है। मेरा यहाँ पर बहुत ही कम से होना। और बल्कि ऐसी सजा मिलनी चाहिए जिससे कि लोगों को डर पैदा हो। वही वो कह रही है कि ये ठंडे वस्त्र में नहीं जाना चाहिए मैटर, क्योंकि इससे दो आज दिखा रहा था ना, 8-9 केस ऐसा दिखाया नाबालिग वाला। 2016 में सिद्धार्थ चौहान एक आईआईटी का इंजीनियर था, वो आ रहा था स्प्लेंडर से कि किससे, उसको भी ऐसे ही तेज रफ्तार गाड़ी, उसमें भी नाबालिग 15-16 साल का लड़का था, वही मारा था। देखिए, इसमें मैंने एक बात बताऊं आपको कि रजनी जी के उस पे मैंने कमेंट नहीं डलवाया, चटोरी रजनी जी के, बट गलत उनका भी था। उन्होंने ही बच्चे को, वो खुद बाहर घूम रही है और बच्चे को गाड़ी दे दी है आपने ड्राइवर। मतलब जब अगर बच्चा गाड़ी चला रहा है तो आपको ये भी सोचना होगा कि घर में चाबी लटकी नहीं रहेगी चाहिए, मैं चाबी लेके जाऊंगी अपने साथ। ट्यूशन तो गाड़ी से गया था ना आपका बच्चा, गाड़ी चलाने लायक उस टाइम में नहीं हुआ था ना। आज अफसोस उनका उनका स्टोरी मेरे को नहीं मालूम, हम टिप्पणी नहीं मैं टिप्पणी नहीं कर रहा हूँ, मैं भी इसलिए बोल रहा हूँ कि दुख तो उनको ही झेलना पड़ा, लेकिन गलती भी उनकी थी ना। आप लोग, सिंपल सी बात है, देखो ऐसा नहीं है कल कि मैं बोल रहा हूँ और मेरा मेरा बच्चा ऐसा करेगा तो नहीं मैं होना तुम्हें टाइट चाहिए करूंगा। बिल्कुल। नहीं भैया। नहीं, तुम्हें क्या बच्चे को टाइट कर, हाँ, माँ माँ को भी पूरा टाइट होना चाहिए कि भाई ना ले जाए। कोई दुलार नहीं, कोई ना कुछ करे। नहीं है? ऐसे मैंने अभी मोस्ट उनको देखा ना, दो उसको मान लो बच्चे का हाइट बड़ा हो गया, वो बड़ा हो गया, तो जैसे देखो प्रोत्साहन कहाँ से मिलता है, उसका एक छोटा सा उदाहरण दे रहा हूँ। वो किसी छोटे छोटे आप काम कराने लगोगे। देखिए, सोनी दीदी को हुआ, अब मेरा बंकू गाड़ी चला लेता है, ठीक है, वो छोटा सा काम स्टार्ट हुआ। चिंटू मामा गया तो चिंटू मामा को बुलेट पे चढ़ा दिया उसने, चिंटू मामा वहां घुस हो गया, ठीक है, उसको बच्चे को और ज्यादा जो है ना वो नहीं मिल रहा है। वो सब अभी ये सब नहीं कराना है काम, है ना। ठीक है, तो आप देना उस पे नहीं। नहीं, उसको सीधी जरूरत इधर आ। और वही अगर मामा का रोल होता तो मामा कहता रहे इसको बुलेट, ये बुलेट कहाँ से चला रहा है, चला लेता हूँ। नहीं बेटा, अभी नहीं चलाना, अभी तुम्हारी एज नहीं हुई है। बाकी तो यही है कि भैया बात सच्चाई बोलोगे तो आदमी को बात खराब लगती है, हकीकत दुनिया का ये है। कोई भी सुनेगा, कोई भी कुछ नहीं करेगा। वही है कि रूल बनेगा ना तो लोग डर से फॉलो करेगा, ठीक है, कि ये बात नहीं होनी चाहिए, ये बात होनी चाहिए, क्योंकि जब तक मैच्योरिटी नहीं है तब तक अभी वो लल्ला रोड को पे आप लेके गाड़ी अकेडमी लेके- गया हूँ, चार स्कूटी पे चार चार लड़के बैठे रहते हैं, चार चार लड़के। और ऐसे आवारा की तरह चलाते हैं तो इतनी भैया कहीं ना तेज। कहीं मान लो उसमें मैं तो बच्चे को दूंगा देने से भी, और साथ साथ बच्चा भी सुन रहा है, उसको भी यही बोलना चाहूंगा कि बेटा कभी भी कुछ बात हो किसी दोस्त के साथ भी ऐसे व्हीकल पे नहीं बैठना है, क्योंकि होता अरे है। वही है, परसों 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 ही तो दिखा रहे थे, एक भाई दूसरा भाई को लेके कुछ दिन का ऊपर नीचे था और स्कूटी से कहीं जा रहा था, टक्कर मारा किसी ने, तो पीछे वाला भाई जो था वो गिर गया, उसके जबड़े में 5-6 प्लेट लगा, 5-6 प्लेट लग गए, वो एडमिट। आ ओकरो इएह भेलैया आईआईटी जी जे डबल ई, हम ओते नहि बुझै छियै, ओहिसँ ओकर सबके पेपर छलैया, तऽ ओ ओहिठाम इंस्टीट्यूट में कहलकै आब तू पेपर देके क्या करेगा, तहनो अपन ओ लागल रहे, ओ सब तैयारी केलकै, दुनू भाय 98 पॉइंट किछु ओ अनलकै। तऽ कहऽ के मतलब ई छलैया कि भाई पढ़ऽ वाला बच्चा छलैया, ओ सब एहनो स्थिति में पढ़लै, ठीक छै, लेकिन बात ई छलैया कि भाई अगर जे किछु ज्यादा मेजर एक्सीडेंट भऽ जेतै तऽ अरे रील बना, आ जखन मैच्योरिटी के कमी छै तऽ बिल्कुल ध्यान देबाक चाही कि भाई अहाँके बच्चा की कऽ रहल अइ, नहि कऽ रहल अइ। हाँ। लगा लो, वो नहीं लगना चाहिए। नहीं होला, हो जाओ। छोटी मोटी नहीं होला। हाँ, अब तो होती है, चलो ना होला। बहू बनकर जाती है तो शराफत और इज्जत में पले हुए लोगों कड़वी है मगर उतनी ही सच है। हम्म। सही बात है। श्री मत छुओ। लला क्या कर रहा है? श्री, श्री फ्रिज में क्या कर रही हो? हाँ तो पूछ रहे कथुन लेवाक छै इम्हर आओ, आबि जाओ जल्दी। औरत का दिमाग हर जगह चलता है लेकिन एक जगह फेल हो जाता है। अजी आज क्या बनेगा? पहले से बहुत बदल गई हूँ मैं। जाने वाले को रास्ता देती हूँ, सफाई नहीं। हाँ श्री, जीवन तेरा हवन, तेरा हर कर्म उसकी आहुति। I think you all are unable to solve my issue, so please I requested to all of you, please संविधा delete my बनकर account स्वयं from तेरी Gmart. आयु उसमें जलती है। जो बैठी सब तेरे सारे, सबकी रेखाएं बदलती है। पुष्प मिष्ठान और मेरे जलपान, से माखन माखन खा के सार और धन भंडार सब तेरे भाग्य से बनते हैं। तो माखन होता है वो खाते हैं। गायत्री तू ही माखन शक्ति, तू ही मंत्र सब माखन तोल हुए माखन तोल। नाथ मैं माखन तोल मम्मा, माखन तोल, माखन तोल, मैं माखन तोल। हे स्त्री जीवन तेरा हवन, माखन तोल। हम्म। हे स्त्री आओ श्री। हे स्त्री जीवन तेरा हवन कुंड। आओ ना, क्या कर रही हो? हे स्त्री जीवन तेरा हवन कुंड और तेरा हर कर्म उसकी आहुति है। धैर्य उस पर चलता दीपक और तेरी सहनशीलता उसकी बातें है। संविधा बनकर स्वयं तेरी आयु। हे स्त्री जीवन तेरा हवन जो ऐसा क्या बताऊं, बताओ। जो एक बैठी सब प्रॉब्लम तेरे मैंने सारे, इनको लिखा, वो प्रॉब्लम लिखा 17/12 को, 17/12 से 17/1 17/2, 2 महीने हो गए इस प्रॉब्लम का सॉल्यूशन जियो मार्ट से नहीं मिला। तेरे भाग्य से बनते हैं। जब देखो तब वही टाइम दे देगा, dear seller give me support. जब बात करो तो कहेगा आज क्लियर कर दूंगा। और तेरा होना है स्वयं प्रसाद। हे स्त्री हम्म। जय माता रानी, जय श्री हे स्त्री जीवन तेरा हवन कुंड और तेरा हर कर्म उसकी आहुति है। धैर्य उस पर चलता दीपक और तेरी सहनशीलता उसकी बातें है। कौन संविधा बोलते बनकर स्वयं तेरी आयु उसमें जलती है। जो बैठी सब तेरे सारे, सबकी रेखाएं बदलती हैं। पुष्प मिष्ठान और जलपान तेरी वाणी से चलते हैं। घर संसार और धन भंडार सब तेरे भाग्य से बनते हैं। तुम गायत्री तू ही शक्ति, तू ही मंत्र सब तेरा प्रसाद। इधर में तो सब शुक्र डालू। जीवन तेरा हवन कुंड, तेरा हर कर्म उसकी आहुति है। बनेगा कौन धैर्य उस पर डॉक्टर? चलता दीपक, बनेगा कौन? तेरी सहनशीलता उसकी पापा मैं आपको डॉक्टर बना रही हूँ, आप डॉक्टर बनना और आपके लिए खिला रही हूँ। और तो मैं आप ये खाना है और ये आप ये तो वो है ना। और तो- गिन के दिया ना तोल के दिया, मेरे महाकाल ने दिल खोल के दिया। ओ तुम ओहि मोबाइल में किछु करै छियै? काम है, लोग कर रही हूँ। माँ, पापा आप हमर लाइव 27 मिनट भेलै, ओ मोबाइल के डाटा खतम, मतलब फोन पैक खतम हो गेल। मैं बात आ रही हूँ, आप ऐसे करो, ऐसे करो। हाँ बेटी। आप ये कर रही हो, मैं ये भी हूँ। ये करना है सब। अब कान में कर ले इसके। ठीक है, अब हम दोनों थकाएंगे ना, मैं और मेरी बेटी थकाएंगे इसको। हम जो बताए मेरी बात है। अब अब ये मेरी बात, मेरी कुड़िया का ना पहली पहली का, इसकी पहली पहली की मम्मी का बाल टूटने वाले। पीली परी नीली परी कमरे में बंद, मुझे नाजिया पसंद, मुझे नाजिया पसंद। अरे गिन के दिया न पापा, तोल आप सब करो, ठीक है? ठीक है, ठीक है, ठीक है। न तोल के दिया, मेरे महाकाल ने दिल खोल के दिया। मैं इसकी अरे मम्मी गुड़िया गिन की के दिया। और इसकी भी मम्मा हूँ। हमरा ई बात समझ नहीं आबैया, अगर अहाँके हम इसकी भी फ्रेंड मम्मा रिक्वेस्ट हूँ। एक्सेप्ट केलहुँ फेसबुक सबकी मम्मा, पापा, ये तऽ आपको लोक नहीं सब होगी, कॉल ठीक है? करना किया स्टार्ट कऽ दै छै मैं। ये खाना, पापा, पापा, इसको तुमसे कम समझ रखो। पहले से रखो, ये खाने सुबह, ये तो सोता सोता है, वो खाना तब है। बेटी का है बेटी। पापा, ये खाना सुबह, ठीक है? मैं खाने का मुझे लग गया। डॉक्टर, डॉक्टर का भी चलाएंगे उसको। डॉक्टर का, डॉक्टर का काम पे रखो। डॉक्टर कैसे रखे, ठीक है? फिर डॉक्टर आपको रखेगी। पापा, आप इधर करो, आप अपने घर में रखो। तब मैं चला रही हूँ। ये मम्मी का है। अब तो मम्मी का, मम्मी का है, वो अच्छे रखो। डॉक्टर, डॉक्टर का है, वो अच्छे रखो। मम्मी का है, ये भी मम्मी का है, ये भी मम्मी का है। ये तो मेरा। अब आप बोलो, कहते थे। काजल कौन? हाँ, रिया। वही। पापा, टीवी बंद है, इसलिए आप ना, अभी टीवी बंद है अभी तो ना, आप ना ऐसे ऐसे हेलो करना। टीवी बंद है ना अभी, फिर आप ऐसे करना। हेलो। अभी नहीं पापा, आप अभी, आप ही तो चलाओगे ये रहो। आप ही तो बोले ये सब मैं चलाऊंगा। सुंदर बेटी मेरी, क्या कर लिया है? पापा, आप ही तो बोले थे ये सब मैं। हाँ, थदाओ, थदाओ, थदाओ। आप नहीं, आप पापा, आप नहीं, आप सजा दो, मैं नहीं सजा ली, मुझे कुछ सजाना नहीं आता। ये खाना था, ये मम्मी का है। तो पापा, पापा भी आप ये रिमोट अपने ही पास रखो। ओके। ये रिमोट मुझे दो। ये रिमोट अभी सजाओगे ना, ये सब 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 ये रखो। हाँ, ये तो मम्मी का है, कोई बात नहीं। इसमें लिखा, नीट में 800 में से 4 नंबर लाने वाले छात्र को रोहतास अस्पताल में और तो एमएस की सीट मिली है। 486 नंबर लाने वाले को सीट नहीं मिली। सामान्य वर्ग से था। 4 नंबर वाले छात्र का काम टूटे फूटे फ्रैक्चर हुए अंगों की सर्जरी करना होगा और मरीज अपनी हड्डी की रक्षा स्वयं करे, सूचना जनहित में जारी। तो ज्यादा सर को मत चढ़ा। देखो, गाड़ी में तो देखो। इधर देख, हाँ रे दीदी, तो काली माता बनती है मेरी बेटी। दिखा दियो, दिखा दियो तो काली माता केना बनै छै हैं। हाँ, ये देखो, ये देखो। काली माता, गौरी माता। हाँ, गौरी माता छी। बेटी मेरी नॉन नहीं काली बेचती। माता हूँ मैं, काली माता। काली माता, गौरी माता। आज भद्रकाली आई थी ना। काली माता मेरे बच्चा। साथ में आई थी, काली माता मेरे पास आई थी। साजन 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 मेरे साजन मेरे साजन मैं तो और जब मिलेट सबसे बहुत अच्छी है। अब देखो ये बहुत तो अच्छा नहीं होती है कि हम पापा ये आलू गोभी और गाजर देखो ये मटर खाएं, पचास सरसों पीला का है। साग, ये बथुआ खाएं, मेथी खाएं। नहीं। ऐसा मन करता है कि कुछ ठंडा ठंडा खाए, क्योंकि मौसम में गर्माहट आ गई है। तो आज मैंने एक ऐसी रेसिपी बनाई है जिसे खाने के बाद आपका पेट तो भरेगा। पापा इसका तो सबसे बहन, हाँ, लौकी एक हो कॉपी गई है, दे दे। ये है कॉफी तो टमाटर मेरे है, पास ये है। सारी सब्जियों क्लियर से मुझे मैच कर रहा हूँ। रफ कॉर्नर मेरी मीस मीस नहीं भाई, मेरे पास एक खाता बना के रूपम इसमें मेरा बहुत लक्ष्य है भाई। निजं कोई भी दे दे यार, वो वाला दे दे, मैच वाला कोई सा भी दे दे बस। कितने के लिए चाहिए तुझे? दे देगा। हाँ, वापस दे दूंगी। पापा कल इतनी सारी कॉपी नहीं है मेरे पास। अरे बहन, इतना सारा तो है, उधर ढूंढना है होगा। नमामि समीसां। ये क्या है, स्तुति है इनकी। नमामि समीसां निर शमीशान निर्वाण रूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेद स्वरूपं निजं निर्गुणं मिला निर्विकं श्री। चिदाकाशमाकाशवासं भजेम निराकारं कुछ भी बोल भाई को कुछ समझ नहीं आता। तुझे समझ में आता ना इसको? तुषाराभि हाँ भाई, मुझे बताया। शङ्काशगौरं गभीरं भूतकोटिप्रभाश्रीशरीरं खाली हो रहा है, खाली। स्फुरन्नमौलिकल्लोलिनी बुक तो है नहीं मेरे पास। चारुगङ्गा लशब्धा बालेन्दुकण्ठे भुजङ्गा चलत्कुण्डलम् अमृषुनेत्रं विशालं प्रसन्नानं भैया नहीं मारेगा आपको बेटा। प्रसन्नाननं नीलकण्ठं दयालं मृगाधीश चर्माम्बरं मुण्डमालं प्रियं शङ्करं शर्वनाथं व्रजामि प्रचण्डं प्रकृष्टं प्रगल्भं परेशम् अखण्डम् अजं कोटिप्रकाशं त्रयः शूलनिर्मूलनं शूलपाणिं भजेऽहं भवानीपतिं भावगम्यं तीतकल्याणकल्पान्तकारीश्वरं सज्जनानन्ददा नन्ददाता पुराणीक्षीर पूरा खाली है। नन्दसन्दोहमोहापहारि प्रशीला प्रशीला प्रभो मन्नमथारी नयावरमानाथ मैं कॉपी नहीं दूंगी। पदारविन्दं भजन्ति लोके परे वनारायणं न तावत् सुखं शान्ति शन्तापनाशं प्रसीद प्रभो सर्वभूतादिवासं न जानामि योगं जपं नैव पूजां न तोऽहं सदा सर्वदा सं तुभ्यं जरा जन्म दुःखो गता प्यमानं प्रभो पाहि आपन् मामीश शम्भो। दो डालो पापा, दो। पापा एक छोटा वाला डालो, एक बड़ा वाला डालो। डालो एक मिनट में, ऐसे डालो, ऐसे ऐसे डालो। श्री शिवाय नमस्ते। डालो, ऐसे डालो। एक भगवती गीत कल लिखवाए थे, उस फोटो खिंचवाए थे, इसी में रखे हो? इसी में खींचे थे ना? देखो पापा। यही में खींचने रही ना? मम्मी। हाँ, बैठ गए बैठ गए तो बना मम्मी। हाँ, रुको ना श्री। हाँ, हैया भेट गेल। कथी करे ला जाइ छी? मैच बनाने के लिए कॉपी लिया था। हाँ, चलो जो शिवे मेरा। हम्म। हाँ। क्या था? गवै छी हे। जगदम्ब अहीं अलम्ब। गवैची है से किया था लल्ला, ऊपर से बोली थी मैं करने तेरे को। अच्छा ये हे जगत, हे जगदम्ब जगत माँ में। हाँ। अच्छे से किया देख। हाँ ठीक है, पहला दूसरा जो किया था वो गलत किया था। सारे मैंने सही किए। नहीं नहीं, सारा सही ही किया है, वो लास्ट का है। ठीक है। हाँ हाँ हाँ, का वो है कंघी है बिट्टू का। हे मुझे जगदम्ब दौड़ में मिला था भाई के, भाई के दौड़ में मिला था मुझे। अम्बे, इतना सुंदर भाई के दौड़ में मिला था। प्रथम प्रणाम करई छी हे, हे जगदम्ब जगत माम्बे, प्रथम प्रणाम करई छी अपना हे। खिलाड़ी, ठीक है? नहीं जानी हम सेवा पूजा, नहीं जानी हम सेवा पूजा, अटपट गीत गवै छी हे, हे जगदम्ब जगत माँ अम्बे, प्रथम प्रणाम करै छी इसमें दाल हे। खाएंगे, इसमें दाल, ठीक है? सुत संग्राम चरण सेवक के, जन्म कलेश हरै छी हे। सुत संग्राम चरण सेवक के, मुझे बहुत पसीले लगते। जन्म कलेश हरै छी हे, हे जगदम्ब जगत बाबू खाना। माम्बे, प्रथम प्रणाम करई छी हे। सोना चांदी महल अटारी, सबटा व्यर्थ बुझै छी हे। मैं सोना चांदी महल अटारी, सबटा व्यर्थ बुझै छी हे, हे जगदम्ब जगत माम्बे, प्रथम प्रणाम करै छी हे। एक अहाँके प्रेम चाहै छी, एक अहाँके प्रेम चाहै छी, प्राण प्रदान करै छी हे जगदम्ब जगत माम्बे, प्रथम प्रणाम करै छी हे। दुख के हाल कहूँ की मैया, लेना ले ले। आशा ले जीवै छी हे। दुख के हाल कहूँ की मैया, आशा ले जीवै छी हे, हे जगदम्ब जगत माम्बे, प्रथम प्रणाम करै छी हे। दिखा जरा। हमरा देखि कऽ आँख मुनै छी, किडनी बीन्स। पापी जानी डरै छी हे। बाबू भैया अच्छा हमरा करके आए। देखि कऽ आँख मुनै छी, पापी जानी डरै छी मोमोज नहीं बेटा, हे। कौन सा मोमोज है ये? मोमोज नहीं है। हे ये राजमा जगदम्ब है। जगत माम्बे, प्रथम प्रणाम भैया से पूछो, करै आराम से फाड़ना मत, आराम से छी देखो। हे। प्रेमी जगत पावि निराशा, नयन नीरा बहबै छी हे। प्रेम जन पाई निराशा नयन नीर बहबै छी हे। नोरी बटोरी अहाँ लै मैया, नोरी बटोरी अहाँ लै मैया, मोतीहार गथई छी हे। हे जगदम्ब जगत मांगे, प्रथम प्रणाम करै छी हे। हे जगदम्ब जगत माँ जननी, प्रथम प्रणाम करै छी हे। भजै छी तारणी निस दिन, की अछि दृष्टि के झपने। भजै छी तारिणी निस दिन अहाँके, की अछि दृष्टि के झपने। हे जगदम्ब जगत महा जननी, प्रथम प्रणाम बाबू इसके आगे मत करै रख, मुझे काम करना होता ना, यहाँ तक ठीक है, इससे आगे रख। कते सुंदर ये भगवती गीत। एक्चुअली में काल्हि हम कथू करैत रही तऽ यहाँ तक खेलो इसमें। हम ई सुनलहुँ सुनलहुँ तऽ हमरा बहुत नीक लागल। और ई मीरा जी के छनि, कथी नाम छलनि हम बिसरै छी, हमरा बहुत नीक लागल। हम स्क्रीनशॉट लऽ कऽ राखि लेने रही। हाँ कहलियै कि काल्हि अपन लाइव सेशन पर ई गीत गेबै, विचार केने रही हम काल्हि हे। तऽ चलू गाबि देलहुँ। केहन लागल अहाँ सबके ई गीत जरूर कमेंट करब। हमरा बहुत सुंदर लागल रहे तऽ हम रखने रही स्क्रीनशॉट लऽ कऽ कि हम जरूर से काल्हि अपन लाइव सेशन पर ई गीत। कहाँ गिर गए भगवान जी? कहाँ पे गिर गए हैं? उधर भगवान रूम में बेटा नहीं जाते हैं। कौन से भगवान जी गिराई हो? चलो उधर चलो, नहीं करते हो सब काम। हाँ मैं भगवान जी के पास इसीलिए मना करती हूँ कि बाबू उधर नहीं जाओ, अपमान होता है ना। बाबू भगवान का भगवान जी का मूर्ति अगर गिरेगा तो गुस्सा नहीं होंगे भगवान जी, लेकिन बोलेंगे क्या कि अरे कहाँ है बिट्टू, बता दो मम्मी को। ये जो माता रानी इधर हो गई है, तो माफी मांग लो हाथ जोड़ के, बोलो मैया गलती हो गई, अब नहीं खेलूंगी इधर माता, मैं उधर खेलने जा रही हूँ। बोलो ना मेरे से गलती हो गई, आप बोलो, आप बोलो मेरे से गलती हो गई माता, माफ कर दो, कर दी कर दी माता, कर दी माफ, तो खुद ही माता हो, लेकिन इधर खेलो। हाँ उई, उई, उई। ये बहुत बहुत तेज चलते हैं ना। तो ठंडा है ना? हाँ बहुत फास्ट, तेज बहुत फास्ट है ना। गिरा नहीं था, खाली साइड हो गया था। गिरा बिठा रहे थे। नहीं वो उनका क्या हुआ, हाँ। माला गिर गया था, माला गिर गया था और माता ऐसे टेढ़ी हो गई थी, गिरी नहीं। बाबू लोग को देखा ऐसे माफ कर देती है माता। जैसे जैसे टेढ़ी हो जाते हैं ना आप, जैसे आप थूक ऐसे जो खोले आप थूक लेना वो वाला डोल रहा है, डोल रहा है। हाँ डोल लगता है। हाँ। पर वो पीछे देख लेना। हो वही उसको ही बोलते हैं पीछे देख। पीते देखना। हाँ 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 गेमा गेमा, ई श्री रानी के कते बुद्धि छनि। वहीं पे के भरोसे। चलो श्री रानी, श्री रानी हमर खेलै छै, खेलैत अछि। चलू आब किचन में। भगवती की की बनेबै आइ? बनाओ बनाओ। चलू आब किचन में घुसऽ के टाइम हो गेलै है। किचन में नहीं घुसू तऽ काज नहि होइ छै भाय, बहुत मैटर उलझल रहै छै। Don't chill, don't। बेटा पानी पियोगे तो आएगी ना, किया एहन बात अहाँ सोचैत रहै छी? टेंशन लऽ कऽ बैस जाइ छी। आ जाती है यार, बच्चे को आ जाती है, इसमें कौन सी बड़ी बात है? कोई बात नहीं। कुछ बनाने का आज मन नहीं है। आटा गूंदा हुआ थोड़ा, किया क्या जाए? Shut up, Shri, just shut up। क्या इसका शॉर्टकट मारा जाए जिससे कि काम हो जाए? पानी में डाल दी। डाल रही हूं मैं पानी में। अबे पानी में नहीं, खाना में पानी डाल रही हूँ। जीरा पाउडर डाल रही हूँ। अच्छा। सब कुछ डाल रही हूँ। नमक भी डाल रही हूँ मैं, वो वाला नमक नहीं, दूसरा नमक, जीरा पाउडर। ओके ओके, जीरा पाउडर वाला नमक है ना, डाल रही हूँ। ओ तो डाल लियो। चलो अप्पे ही बना देती हूँ। अप्पे तो भप्पे बना दूं? अप्पे तो भप्पे बना दूं? क्या बना दो? श्री मेरी कह रही है बना दो। देखो अगर वो श्री कह रही है मेरी कि बनाना पड़ेगा तो आके सबके बूझल है कि बनवा पड़ते हमरा। भट्टा दौड़ी, भट्टा दौड़ी जे अछि शेयर करना है। मम्मी लड़के लोग भी खाना बनाते हैं। सांवरे देना जग वालों। तो विचार के लिए कि अप्पे बना देबे, अप्पे अप्पे अप्पे, not गप्पे श्री। मेरी श्री दिखा, मुंह दिखा, अरे मुंह दिखा ना यार श्री। पापा ऐसी भूख भाई करना। नहीं खाना मैगी लेके करना। एक तो भाई मैगी, एक भाई मैगी कितनी दो दो थे। एक तो भाई, मैजिक मैजिक देख उसका। एक तो भाई, एक तो भाई। लला तू तो मैजिक क्यों नहीं देख रहा? तू भी करना। पैसे करो, पैसे से आपको मिलेगा। करो ना। यूं तो अकेला भी अक्सर के संभल सकता हूँ मैं, तुम जो पकड़ लो हाथ मेरा, दुनिया बदल सकता हूँ मैं। मांगा है तुम्हें दुनिया के लिए। फैसला कीजिए। बड़ा बताते हैं आप। आंख लगाने से बड़ा हो जाता है। मेरी नानू बेटी कुकलू लगती है, कुकलू। आप भी डर कर देते भी तो कुकड़ो लगती हूँ। आप तो गलती वैसे भी नहीं है, मैं आपको दांत नहीं समझाऊंगी। आप मेरे को दांत लियो, मुझे दांत लियो आप। वो जैसे आप मैं हूँ वैसे आप हो। सच में? हाँ। मुझे इतना प्यार करने लगी हो छिली? हाँ। गे माई गे माई चीरी रानी हमरा प्यार करे थाऊ। तो ये प्याज, तो ये इस चीजों की प्रिपरेशन हो रही है। इन तीन चीजों से मिलके मैं क्या बनाने जा रही हूँ, इन सबको मिला के यानी कैश मैं फ्राइड राइस बनाने जा रही हूँ। तो क्या हो गया? गंदा है पानी उसमें। ठीक है, ये हो चुका है मेरा ऑयल ले लिया है, इसमें कि मैं फटाफट से ऐड करूंगी ये लहसुन। बस क्या हुआ, और ये लहसुन हो गया, उसके बाद डाल दूंगी मैं, क्या हुआ, प्याज।